बाप रे बाप बाबू। ए कथी भेलो? हमहूँ परीक्षा देले जेबो। कथी के परीक्षा देले जेबी रे? 10 क्लास के। बेवकूफ कहे के पढ़े के टाइम में पढ़बे न के लग जाए, पढ़े ले पठाबे तऽ कहै छै ए हम बकरिए चरेबै तऽ हम नहि पढ़बै, हम कामे करबै। आ एखन कथी के ओने पढ़ल छी से देबी 10 क्लास के परीक्षा? आ पढ़ल नहि छै, ओते बड़ा पढ़ल नहि छै। पढ़ने छै तब जाइ छै कि कथी स्कूल सब दिना गेल छै उ सब। सब दिना गेल छ? हाँ, तोहर रखा से आबारा बन के रहतै। तऽ परीक्षा दैत काल पढ़ि लेबै तऽ नहि हेतै? बेवकूफ कहे के परीक्षा दै के पढ़ै छै, पहिने पढ़ि के लिखै छै तब कथी लिखबी, कथी ए तू लिखै ले कथी 1 2 गनै ले आबै छै, उड़ियो ने गनै ले आबै छै तो। आ लोग देखै ले लिखै देतै ताहिमे से नहि देख के लिखबा। तऽ ढंग छौ लिखै के, पढ़ने छी से लिखलियै तो। पढ़े बेर में तऽ बकरी 4-5 टा पालि देने रही आ खस्सी एते एते बेचैत रही आ मूर्ख बना देली हमरा। रे बेवकूफ, तोरा नहि कहै छलियै पढ़े जो, तू अपने भागल घुरै छली, जाली स्कूल तऽ ओने डगरे डगर बुआल घुरै छली, भागि जाइ छली, स्कूल नहि जाइ छली। तोरा धान बीत में आगि नहि हम लगा देलियै तऽ फेर कथी लए तू हमरा कहने रहियै? बेसी जे बाजबे तऽ तैसन जे हुने चमेटा मारबू ने, जे हमर सएह बोलै छ। कहे के जे हमन पढ़े लिखे के टाइम में कहते तो पढ़बे ने करते, आ एखन जाके 10 क्लास के परीक्षा केना देते, बिन पढ़ले देते मूर्ख आदमी कहे के। अब जे छै हम सब दिने के लेल दिल्ली चलि जेबा, वही ठिना किली ठोक के वही ठिना हमर रहबै, बुझली? दिल्ली में? हाँ। दिल्ली में कोन काम करे जेबी तू किल्ली ठोकै ले? ओहिना मन सन किए जेबै? बाबू के कहलिए, बाबू के सब गोरा परीक्षा दै छी से स्कूल में हमहूँ परीक्षा देबै। ना। तते जोर से हमरा पर फटकार लगा हुआ जेना हम एकर कर्जा तर्जा खेने रहिए। तू यहाँ स्कूल में जेबी परीक्षा दै ले? हाँ से हाँ कहलिए, से हमरा नहीं दिए दै छै परीक्षा। चल तऽ बाप लग। जोरे तू ही कहिए पियज कमबै छौ, एकर मुंह नहीं देखबो आब हम जिंदगी में, मुंह नहीं देखबो आब। अरे तऽ हम जाइ छियै बुढ़वा लग कहै लए, ई बुढ़वा केना के नहि परीक्षा दै लए ओरियाबै छै। ए बुढ़वा, ए रामलाल के बा। की भेलौ? पहिलका दब जे छौड़ा एहन नीक बात सोचलकै, कहियो ने पढ़े वाला लोग से कहलकै स्कूल जेबै परीक्षा दै लए, तऽ तू केना नहि मानै छ छौड़ाके स्कूल जा दै लए? ए तू आदमी छी कि पशु छी? जेहन बेटा उठा छाप तेहन महताइ रो। पढ़े के लागी 10 क्लास के एस एल सी दै ले, एक क्लास से 10 तक पढ़े पड़ै छै, पहिने जे एस एल सी देतै। बात कुछो बोलि लै छै आ कुछो कहै लए चलि आब। एकटा ओ बेवकूफ छै, कनिए टामे पढ़ै लए जो जो स्कूल जा जाके बकरी ले भागल घुरै छलौ, हम बकरिए चरेबै तऽ एहन करबै तऽ तोरो ओहीमे माया लागै छलौ, भने गाये बकरी चरा दे। ए तऽ आबो जे सोचलकै ओ नीक बात सोचलकै, कहियो ने ओ छोड़ा सोचने छलै, एखनी सोचलकै तऽ जाके कहि देबहक स्कूलमे तऽ नहि हेतै? अरे अरे इहो मूर्खे छै आ इहो मूर्खे छै, पढ़ने ने लिखने छै तऽ कथीके जाँच देतै? देख सुन, पहिले कोइ भी एक क्लास से 1 2 3 10 होइ छै ने, से सब जाँच दै छै, ताहि सबके जाँच छियै कि पढ़ने छै तकरो के 10 क्लासके। तऽ 10 क्लासके बाद हेतै ने तऽ ओ कथी हेतै, तऽ फेर 11 पढ़तै 12 पढ़तै। तोहर बेटा पर छौ उंगठा छाप कथीके जाँच देतौ तोरा? हमरा एक तऽ तामस चढ़ायल चलि गेलही, देखै छी एक तऽ प्यूज कमैत कमैत हमरा रौद लागि गेल, घाम लागि गेल। तू हम से नहि बुझै छियै कुछो नहि, हम नहि जानै छियै। तू एहिठिना से उठ, चलो छौड़ा के कथी होइ छै कूट आ कलम कॉपी से कीन दिअ चुपचाप। अरे आदमी मूर्ख आदमी ले जो चल। काकी, कथी के दुनू गोटा झगड़ा करै छी? ए उ छौड़ा अतेक साल में मोन नहि होइ छलै, एमरी मोन भेलै छौड़ा के पढ़ै ला परीक्षा दै ला, तऽ ई बुढ़वा नहि मानै छै। देखी सुनही तऽ बात, कहियो पढ़ने स्कूल गेल नहि छै तकरा कहै छै स्कूल में देते पढ़े से, तू ही विचार करके कहि। रामलाल भैया के तऽ हम कहियो देखबे नहि कलियो स्कूल कोचिंग करे, आँय और परीक्षा देला तैयार भए गेलो। ओकरा से पूछे से पहले परीक्षा के डेट निकललो हन। यहाँ कहि तऽ पढ़ै लए नहि गेलै आ ओकरा मोन भेलै परीक्षा दै लए तऽ ओ स्कूल नहि जा सकै छै? स्कूल जा सकै छै लेकिन परीक्षा नहि दे सकै छै। पहले रामलाल भैया से पूछी कि परीक्षा के डेट निकललै, तब पहले एना नहि होइ छै परीक्षा के डेट, पहले परीक्षा के डेट निकले है, फॉर्म भराइ छै, फॉर्म भरेला के बाद बादमे तब जा ओकर तारीख निर्धारित करल जाइ है कि कै तारीख के परीक्षा छियै से सब पुछली रामलाल भैया से आ चलि देलही परीक्षा देबै लए। आइ आइ आबै छै दो दो महतारी बेटा झाग हमरा लग जाके माय बेटा कह काका आते बुझै छी तू बुझै छी तू पढ़ल लिखल नहि छी एहि दुआरे तोरा रामलाल भैया बेवकूफ बना देलकौ ने। पहिले हमरा हम से नहि बुझै छियै बेवकूफ सेवकूफ हम नहि बुझै छियै चुपचाप चल हम जाइ छियै आबा बुढ़वा के आब एकरो के चित बुझेतै ना। जा काका रामलाल भैया से पूछिह। लाखो नहि गेली है। पूछिह कि ई पैसा के सबके डेट बा निकलल हन तब ओकरा कुछ करिह नहीं तो मूर्ख आदमी छेबे करल छौ ताकि ओकरा बात में नहीं जाइ पहिले ओकरा से पूछिह। एकरा के आब चित बुझाइल पड़लै एकरो के बाते नहि बुझै छै नहि आबै छै। ला पहिले नी से बात कर ले डेट और फाइनल कर ले भेले कि नहीं भेले हन। ले तऽ ले हम चित बुझाइल पड़लै ने सबके बात बुझाइल पड़लै। ए छोरा के एकर एकरा महता के कनक चित बुझेबै आब रह ए सबके। ए बुढ़िया अथी भैया केहन छोरा छोरी सब खुशी खुशी जाइ छै परीक्षा दै लए। अच्छा सुन तोरो के ने अब तोरो के मजा के ख्याले बुझे छौ पढ़े के स्कूल के लागी और एक क्लास से पढ़े जाइ छै या बीचो में पढ़ि सकै छै क्लास के के तब ओहिमे के लागी नोटिस सब निकलै छै फॉर्म भरे पड़ै छै जाँच के लागी तब समावेश करै छै तब क्वेश्चन आबै छै तकर बाद हेतै तऽ ओ सब भेल नहि छौ तऽ तहिना महता औंठा छा आ तहिना बेटो दूटा जाके कतबो कहै छियौ तऽ बात नहि बुझै छी जो ने स्कूल पढ़ै लए शुरू कर आ तब तू जाके लोक अखन 60 बरस 50 बरस से लोक पढ़ै लए शुरू करै छै आ तू अखन नहि पुगल छै तऽ जो तू भरना को 5.5 क्लास में भरना हो आ तकर 5 बरस के बाद में जात दे बुझली। दिन से काम करा लिह ने हमरा से खूब कर खूब का काम करा लिह तू हमरा से ले ना। तऽ खाइ है कटहर कथी खाइ छा काम नहि करबी तऽ खेबही कथी काम नहि करबी तऽ कथी ओहिनागे खाइ भेट जाइ छै नहि जे काम करबै बाड़ीमे नहि खेतमे तऽ अन्न उपजतै कतऽसँ बाड़ीमे खेत बाड़ीमे साग तरकारी हेतै कतऽसँ। मगर एक कते नीक लड़का लड़की से परीक्षा देल जाइ छै अब एक आपस में ई छै से क्या रोमांस करैत जाइत रहै छै तू कतेक लिखली तऽ तू कतेक लिखली से कहैत रहै छै हमरा जे कहै छौ ने लैसा लगै छौ। पहिले से पढ़ने रहती तऽ तू अखनी जा देती से नहि तऽ आबो पढ़। तऽ हमरा ई परीक्षा आरू भए जेतौ नाम लिखा देबी। हाँ लिखा देबो पढ़े के इच्छा छौ ने तोरा। हाँ हाँ तऽ ले पढ़ नाम लिखा देबो। या बुद्धि फुरै छै आ ओहि टाइम में सब कहि पढ़ै तऽ भागल होइ छै हम बकरिए चरेबै हमरा हाँ, से गई कथी लए ओते छमकै छौ आ पढ़े के इच्छा भेलै तऽ पढ़तै। ले लो तो अथी कर हाँ। दे आब स्कूल के जात ओरे में थे तब अथी करे अखन की ना हमरा जे आंगा पेंट आरू सिया दिया स्कूल वाला। हाँ हम ले सिया सिया देबो। दे तू ले भले चल खाना मना खेबो हम हाँ। ले जो और हम बाजार जेबो हम ले हम करिए ना बाकी छै स्कूल ड्रेस नहीं सिया देली तब तू बुझी सिया दो रे सिया सिया दे देबो। तब हम जाइ छी कन्हेरा ओ कन्हेरा कमाबै के कमा लै छी तब आबै छी हम तब तोर उ जे भाग